आहो भैया। हाँ। पैदल जाइ छौ तऽ एको रत्ती तोरा नीक लगे है? अरे तऽ की करिए, देखली ना गाड़ी वाला आधे रास्ता में उतार देलकै। तोरा कलिया हो चार चक्का बुक कैला तऽ तू पैसा के बात कंफ्यूज करके तू नहीं कैला। साला कहै छै, चारि चक्का जे करती के तऽ खर्चा नहि लगतै, पैसा नहि दे पड़तै चारि चक्का के। हाँ हाँ, हमरा बियाह में किया करबा चार चक्का? अपना बियाह में तऽ करबा चार चक्का। हम चाहै छियै रुपैआ बचतै तऽ तोरा घर दुआर बना देबो। हाँ। हाँ, करकट वाला घर में रहै छी जे ओकरा तोड़ि कऽ आ बढ़िया से कोठा वाला घर बना देबो, रुपैआ बचा के रखबो तब। हमहूँ सोच रही कि चार चक्का से हम अपन घर देख की खाली करके। लड़की पसंद भऽ जाए, नीक लड़की होय, संस्कारी लड़की होय, तकर बाद देखी। भैया हे, सुपर लड़की से शादी करियो हमरा, बुझलो? ओकर टेंशन नहीं लेना, चल ना। हमरा से कनि नमहर रहे के चाही। हाँ, तोरा से नमहरे रहतौ, चल। हमर ननद के हेतै देखा सुनी देखैला, नन दोषी जिएथिन ना। हमर ननद के हेतै देखा सुनी देखेला, नन दोषी जिएथिन ना, नन दोषी जिएथिन ना, नन दोषी जिएथिन ना। हमर लारो के हेतै देखा सुनी देखेला, नन दोषी जिएथिन ना। दाय, आइ तऽ अहाँके दुल्हा खुद से देखे ला आबैया। बाप रे बाप, हमरा जे बियाह भेल रहै तऽ ओहि जमाना में ई सब नहीं चलै कि खुद से लड़का लड़की देखते। अब ई जमाना में नहीं पता की से की रीति रिवाज चलि गेलै। आब लड़का कहै छै कि हम लड़की के देख कऽ बियाह करबै। हमर ननद कोनो केकरो से कम यऽ? भौजी, हम अभी तक बियाह नहीं करब। देखी देखी केना कहै छै। अरे सब लड़की एनते कहै छै। हमहूँ कहियै माय कि माय हम बियाह नहीं करबो, आ पर अंदरे अंदरे बहुते बियाह करे के मन रहे। मन में तऽ लड्डू फूटैत होइत। ऊपर मन से कहै छै बियाह नहीं करबै। सुनू ना, बियाह करब आ एके साल में हमरा नन्ना मुन्ना भगना भगनी हमरा देब। लाजो ही लगी भौजी। देखी तऽ, देखी तऽ, एहिमे लाज के कोन बात है? कोन बात है लाज के? आ ठीक है ना, कहै छी आपके जमाना में। अहाँ 3 घंटा लगा दियो तैयारी करे में। आँय? कथी भेल बाबूजी? अखन तक ई थोड़ी खोपो गुहलकै हन। देखी तऽ बान्है छियै ने, कते हल्ला करै छथिन। कनि देखे सुनबै छै तऽ नीक जकाँ तैयारी हो होय पड़ै छै। अरे ने कुटुम आबि गेल छ, गेल छथुन, सब पर छथिन का। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, अब 2 मिनट, 2 मिनट में रखथिन बाबूजी, हम तुरंत तैयारी कऽ दै के छियै। घड़ी नहीं यार, कौन से घड़ी? ये दा, अब जल्दी से तैयारी भऽ जाओ। देखी आगले कुटुम सब। जल्दी तैयार कऽ के घर में जाओ, ले जाओ घर में। बढ़िया से दाई के तैयार कऽ दियौ। हाँ बाबूजी, नीक जकाँ हम तैयारी कऽ दै छी, काला टेंशन लै आ ओहि छथिन। के बाद जे चाय पानी के से व्यवस्था कऽ लिअ। अच्छा अच्छा, कऽ लै छी, कऽ लै छी, हाँ। आ कुटुम में तऽ की सब जे पूछतै सेहो बात सब सिखा दियौ कऽ। हाँ हाँ दाई। किछिया के नहीं, बेधड़क जे पूछतौ से जवाब दिहे। हम अच्छा से सिखा दै छी, यादे करवा दै छी। दाई, नाम गाम आ बाबू के नाम सब जे पूछत, नीक जकाँ आवाज से बोलब, बुझलियै ने? शरमाइ भी नहीं, डराइ भी नहीं। ओना कहते कि लड़की नहीं कि कुछ हो जा। छै। जा। चल। सिखाओ का जल्दी। हाँ, आ बढ़िया से तैयार कऽ दियौ। ठीक छै बाबू। बाप रे बाप। कुटुम छियौ। ओ नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। बुझियौ, दुइया आदमी एलखुन हन। ए तऽ के है कर? बैठियौ। बड़ भाई हम भेलियै, लड़का ई भेल। ओ अहाँ भाइये भेलै हिनकर? हाँ। देखियौ देखियौ, आँय? बैसू ना। अरे आबे में कोई तरह के दिक्कत नहीं ने भेल अपने सबके? ए, कथी के दिक्कत होतै? आँय? बस गाड़ी वाला कन दिक्कत भऽ गेलै। गाड़ी केने रहियै चारि चक्का, बुझलियै? हाँ, हाँ। लेकिन रस्ते में पंचर भऽ गेलै, तें जो कनी पैदल चले पड़ल। ओ भैया, झूठ नहीं ने बोला तू है? कुटुम के सामने में झूठ फूस बजे पड़े, बढ़ा चढ़ा के, तब ना इज्जत प्रतिष्ठा तू रहतौ। कहै छौ चारि चक्का बुक केलहुँ नहि ने, आब तू कहै छौ चारि चक्का बुक केलियै हम। सरवा, झूठ नहि बजबै तऽ फेर दान दहेज केना देतै? केना बुझतै कि रुपैआ वाला है? घटकैती ओनाहिते नहि होइ, कुटमैती झूठ बाजि के होइ है। ठीक कहै छै भैया। की फुसर फैया अहाँ सब कऽ रहल छी? की फुसर फैया कऽ रहल छी? नहि कहलकै की से, मतलब इहे घर दुआर भेलै लड़की के? हाँ, इएह घर दुआर भेलै। अच्छा अच्छा अच्छा, घर दुआर तऽ ठीक है। हाँ, इएह भीती के जे है देवाल छै, ऊपर एल्बेस्टर रखने छियै का। अरे आब जे है- चलू ना, हमरा घर द्वार से कोन मतलब, हमरा तऽ लड़की से मतलब है ना। हैं केनाहितो कऽ के लड़की खाली हमरा पसंद भऽ जाए। आ लड़का भेल है ई, है ई भेल लड़का, लड़का के भाई हम भेली बड़का। ओ लड़का इएह छथिन? हाँ। हमही छथिन। जे पूछे का पूछ सकै छी। एतऽ बैस, एतऽ बैस, सामने में बैस, सामने बैस, बैस, हाँ। अरे हिनका से तऽ पूछबे करबै जे हमरा पूछे के होतै। पहिले लड़की के अपने सब देख तऽ लिअ। सही बात कहै छै, देखा। पहिले जे है भोला बाबा के पूजियौ, तकर बाद गौरी पूजाइ छै। हाँ हाँ हाँ, तऽ लड़का देखिए लेलियै हमरा, लड़का लड़की के देखा। हाँ हाँ हाँ, बस। कनिया दाइ, जे जे सिखा देलियै से सब कहबै आ नीक जकाँ कहब, ठीक ना? ठीक है। नीक जकाँ कहबै सब बात। हमर बचिया के तऽ बुझियौ जे है सब चीज के लूर है का। बुझियौ। बुझलहुँ। दाय पानि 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 पियो पहिले। अपने सब दूर से एलहुँ हँ, रौदा रौदा लेलहुँ हुनका। देखियौ इएह बचिया छै हमर। अच्छा इहे बच्चा भेल। एनी चलि आबो, एनी चलि, एहि पर चलि आ। आइ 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 हट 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 हट, एहि पर रख, चल एहि पर। चाय चल दे, चाय दे। चल इधर के बैठ, इधर के बैठ। बैठू बैठू, ऊपर बैठू। जे कुछ अहाँके पूछे के हुए से पूछ सकै छी धरा। हाँ हाँ। की नाम भेल अहाँके? झुमरी तलैया। बाबूजी के? ढोरबा। ओ, कते पढ़ल लिखल छियै? 10 पास छी पहिने। 10 पास केने छियै? हाँ हाँ। ओ, काम धंधा की सब कऽ लै छियै? सबे कुछो कऽ लै छियै। कथी अंगना सब? घर बाहर लै छियै, खाना बना लै छियै, बर्तन भाड़ा मजि लै छियै। अच्छा तऽ कहलहुँ नहि कोनो चीज में दिक्कत नहीं है का, पढ़लो लिखलो है, ओहिके बाद यहाँ के सब किछु के लूर है का, सिलाई कटाई सब जो नहीं है। हेलो। हेलो। हाँ हेलो। केला फोन के लिए अहाँ? कैला फोन के लिए से तोरा नहीं मालूम है कि झुमरी तलैया हैं? बनको बात बुझ ना हमार। की सुन रहल छौ? कुछो नहीं बुझो। की सुन रहल छौ कि तोहर घर घटकैती आयल छौ? बनको हमारा देखे आयल छै लड़का, हमर बाबूजी बियाह ओ सब करै कुछो नहीं, प्यार हम तोरा से करै छौ तो शादियो तोरे से करबो। फोन काट, फोन काट ना अखनी। फोन काटू। तुम आयल है तो क्या से बतिया रहल छियै? नहीं बाबू। सहेली से बात में बतियै है। हाँ केकरा से बात करै है कर? अरे पढ़े लागी फोन करै छै बहिन पास, अभी नहीं पता। ऑनलाइन पढ़ाई करे ने हमर बेटी। अच्छा। हाँ तऽ दोस्त सब फोन उन केलक जे काल्हिखिना कोन क्लास चलतै कोन विषय के, तऽ ओ से बतियाइत होतै। हाँ हाँ। अच्छा चलू कोई बात नहीं, कोई बात नहीं। तऽ कहली सिलाइयो कटाई बुनाई सब जानै छियै? हाँ ब्लाउजो सी छियै। अच्छा। सयो सी छियै। स्वेटर बिन लै छै ऊन वाला? हाँ हाँ हाँ, सब ओहि समय सब कुछ है, लुइर से तऽ हमर ननद भरल है पर्दा पूरा। अर्दा पर्दा सब हाँ। कुछ बिन लै छियै। गोइठा चिपड़ी ठोक लै छियै? हाँ गोबर के साइन के तब ठोक लै देखी छियै। तऽ कोन काम है जकरा से छूटल है। अगिला महीना से कंप्यूटरो के क्लास करतै। केकर बार बार फोन आ रहल है? हेलो। हेलो, की फोन काटी छी तू बार बार? तोरा कहै छौ बात करै ला ने? फोन अभी तऽ नहीं करना बनको। ये तऽ मोबाइल के स्विच ऑफ नहीं करू बुझै ना। छियै। कला नाक कान कटबै छी अहाँ, उ सब कऽ लेतै ने कि की है। ए, साइलेंट कर ना मोबाइल के। आय घड़ी घड़ी डिस्टर्ब करै छी, कुटुम पूछताछ कर रहल है। नहीं कहियो अबै छी हमर। कहलहुँ। की सब कहै छी? जादे अगर परेशानी है तऽ लऽ जाउ लड़की के, कहियो 2-4 घंटा बतिया लेते तकर बाद हम देखा सुनी करब। पढ़ाई के बारे में तऽ बुझते छै अहाँ। ओह अरे चल रे, केला बेटा फोन कर छी, कहि दी छियो ना नहीं कर। जे तोरा कहै छौ हमरा से बात करै ला तो तू फोन किया काटै छी? बात कर ना हमरा से। बाद में बात करो, बाद में। बात एक तात घंटा हम के कुछ बाद नहीं बात बुझै छियै। करबो। तोरा से हम मिले ला आयल छौ, बांसी बांस ल जल्दी आ। नहीं कर, कहि दी छियो अभी तऽ हम नहीं आबि सकै छियो, हमरा देखे आयल छै। हमरा मजबूर नहीं करने तो हम तोरा अंगना पर तक आबि जाऊ। ला मोबाइल के छै रे? रे कोन फुटा टटीबा के छै रे? ए मुंह सम्हार के, मुंह सम्हार के बाजू, मुंह सम्हार के। अरे हम छी। जा जा आ जा, देखा सुन कर हम मोबाइल धोखा बैठ घर जा। बुझियौ। गई मोबाइल गे भौजी मोबाइल। जाओ तऽ बैठ ना कुटुम ला। हाँ बैठे छी। अरे आखिर अहाँ घर में भऽ की रहल है? अरे की हम घर देखी करे लेली कि की हम करे नहीं लेली? नहीं, आपने फिक्र भका पूछू। मोबाइल जे पूछे के डिस्टर्ब छै। कर ले जा, घर में धरवा देलियै। हाँ हाँ आप पूछो। पूछ सकै छी। लेहमान पूछू ना, हाँ जे बात पूछे के लेहमान अहाँ पूछू। अरे मोबाइल में तऽ रंगो नंबर आबि जाइ है बेर बेर, बुझलियै? हाँ, हाँ, आरामी हाँ। कहैत रहै हाँ है। हाँ। कहली कि लड़का पसंद है? अच्छा ओ लेहमान भेलै हमार। नीक छै। हाँ हाँ, अरे लड़का लेहमान ये तऽ- भेल। लेहमान में तऽ कोनो कमी नहीं लगे, चश्मा उश्मा लगल है बड़। अरे हीरा है हीरा। हाँ, हाँ, सही बात। कनी हाइटे में छोट भऽ लेकिन बुद्धि के कोनो कमी नहीं। तू बार बार हमर फोन काटि रहल है, ओकरा छोड़बै आब डिस्टर्ब नहीं करतै। छोड़बै। पुछियो यही बुझियो कि रिश्ता आ, भाई छोड़ि छै। तलैया। जा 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 जा। तोरा हम कहै छियौ तऽ फोन हम अरे केना के छी अहाँ? तू हे फोन हे हे हे। अरे क्या है? हमर ए मोहनिया। के छी अहाँ? तोरा हम कहि रहल छौ हमरा से बात कर तऽ किया नहीं समझ रहल छी हैं? बनको तोरा से प्यार कर रहल छौ, प्यार समझली ने? अभी तऽ शांत भऽ जाउ ना, शांत भऽ जाउ ना, नीक। किया शांत हेबै? के है, के है रंगदार, के है रंगदार, जा जा जा। के है रंगदार? हाय, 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 हाय। हट! हाय कले ना करे छै मरना में। देखो हमरा घर में कुटुम यार है के। हाय, हाय, हाय। हाय। रे सबके तोड़ फाड़ देबो, सबके तोड़ देबो। रे सार छौरी तऽ के है ये फरक लड़का? छोड़ा के ई है लड़का सारवा, तोरा पता नहीं हो कि हमर लवर है हैं? चले नहीं घर देखी करेला। हमरा सबके की पता छलै? हमरा सबके की पता? की पता तोरा? पता अहे बेर बेर फोन करै छलियै। हाँ तोरा पता बाप कॉले के रे चाही बाप। तब आवे के चाही घर देखी में। कहलकै एकर बाप जे हमर बेटी वहाँ नहीं है, एकरा में सती सावित्री है, तऽ सिनेमा के लड़की फरक निकल गेलै। ई गुरुवा के तऽ हम कर तोरी। एम्हर सुन तू, तू हमरा से प्यार करै छी ने? प्यार करै छी ने? जब हम तोरा से शादी करे ले तैयार छी त तू दोसर लड़का के बजली, दोसर लड़का के बजली। हम नहीं बौआ हे बजलियै, हमर बौआ बाबूजी गोर लगै बजलकै। छी, गोर लगै छी। कुटुम आयल है हमरा घर पर। अरे बाप के हलवा, कुटुम कुटुम के तो मार कम जैसा हगा जा। एहन खानदान के छी, नीच खानदान, घटिया खानदान के छी, एहने घर अपना भाई के भैया। बियाह करब? दोसर लड़की से बियाह करब, लेकिन अहाँ घर में कुटुमैती नहीं करब। भैया, घर में हम शादी नहीं करबा। खड़ा निकल बेटिया सीना और के चल चल। चल। नहीं, नहीं, हमारा घर में- बाबूजी छोड़ देथिन, जाय देथिन। की करते, ओकरा से लड़ाई करते? जान के खतरा हिनको। तो छोड़ दियौ राइते। हाँ। हाँ, जाय देथिन। ई काम वही हमरा से प्यार करते, कैला हमसे प्यार करके। चल, कसम खो, तू कसम खो कि तू हमर हमर सिवा और ककरो नहीं भऽ सकै छी। कसम खो। हाँ, कसम खाइ छियौ। चल। तोर सिवा केकरो नहि हो सकै छौ। चल, चल। आ, अगे बाबूजी, चल। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। आय बौआ, बौआ ने छोड़, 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 छोड़ ना बेटी के। हाँ, बेटी के छोड़ दिया, छोड़ दिया बेटी के। किया छोड़ दिए? ई हमर अमानत छै और एकरा हम लऽ जेबै, जिंदगी भर के लेल हम रख सकै छी। ये ये छोड़ दिन, उन्होंने करना अस्थिर से रहो। अहाँ एकरे से बियाह इधर करू, घाव एकरे से घाव बियाह हमर- कऽ देब, लेकिन हमरो सबके इज्जत प्रतिष्ठा के देखो ये बौआ, हमरो सबके इज्जत इज्जत प्रतिष्ठा। अरे कोन इज्जत प्रतिष्ठा, कोन इज्जत प्रतिष्ठा? देखियौ। झुमरी तले से हम प्यार करै छी तऽ हम ही शादी करबै। ये सुनो ना, सुनो हम ही ना। शादी करबै। ये सुनो ना, लेकिन वो हमरा सबके नहीं कहलकै कि हम ओकरा से प्यार करै छी, नहीं तो हम सब कतौ नहीं रिश्ता लगैतियै रे, कतौ नहीं लगैती। अरे बार बार फोन आबै छै, अही ना हमरा फोन पर गारि पड़लिए, अही ना अभी गारि पड़लिए। अरे हमरा अरे अहाँ गारि पढ़ाने के छी, गारि पढ़ने के छी। हमरा हमर ज्ञान वाला हमर छी ताहि दुआरे, राम नमः। ताहि दुआरे। बाबूजी के समझ लिया। तू केहन भगला गे? अरे बड़का तू क्रिमिनल केहन हम छी। भगला कुका लागे आय? इएह तू काम करै छह आय? बाप के पगड़ी खसाय में लागल छी तू कलमुही आय। बन घर चल जो न, गोर लगै छौ तोरा। अरे तोरा हम अति आसानी से छोड़ के चल जेबो, तोरा संग में रह के जेबो। माय गए बाबू। चल। बाबूजी, ए बौआ। जाय देथिन बाबूजी, बाबूजी। बाप रे बाप। दुनू के जान के खतरा छै बाबूजी, जाय देथिन, जाय देथिन। ये जग बाबा नाव हंसा दे के हमर बेटी ये कन्या ये ये की सब सपना सजेने रहे जे अपना बेटी के राज माज के बियाह शादी करबै। सात कट्ठा घरारियो बिकती के तऽ हम बेच दितियै, लेकिन नीक घर बर खर के तब बियाह शादी हम करतियै बेटी के। आ से देखियौ कलमुही ना कटा के कोनो छा से प्यार मोहब्बत बाबूजी, कऽ लेलकै जाय देथिन। आ ओकरा जाय संगे देथिन। चलि गेलै। हाँ, जाय देथिन, की करतन? नहीं टेंशन करथिन बाबूजी, ओकरा से घर के सबके खतरा छलै, जान में सबके जान के खतरा छलै। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, देखलिए हमरा बेटी के छिछा बिछा आय ना कटा देलकै ना। यौ सरकार, अखनो अपना समाज में तेहन तेहन घटना भऽ रहलै है, रोज एहि तरह घटना अहाँके देखैके भेटत रोज, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपना अपना बाल बच्चा पर जे ध्यान राखब, कहाँ अहाँके बेटी पढ़ै है, की करै है, कहाँ करै है, हमेशा सर्च करैत रहियौ, कतऽ उठन छै, कतऽ बैठन छै, की करै छै, कहाँ करै छै, पढ़ाइ नीकसँ करै छै कि नहि। आ यदि ढिलै छोड़ि देबै तऽ एहने हादसा होत जेना हमरा संगे भेल हनका। ताहि दुआरे एहन काज भूलोके नहि करब।